जो सत्य केवली कहाँ है? गई my. हौ। बोल। केकरा दे तू कहै छक हौ? सती केवली। गई my, भई खौ के एगो लेडीज आयल रहे, बुझ रहा? क्या? हम तो ओकरा नहीं चिन्हैत रहियै, सती केवली छी कि के छियै नहीं छियै। ओ केवली छी आके केवला छी? की जान अगर हम नहीं ओ। जानैत रहियै। अच्छा। भैया। हाँ। उ भई खौ की अयला, हमरा कहलकै हे यै दाय, अहाँ की करै छी? हम कहलियै हे यै बहिना, हम देखै छियै एहिठमा छीटा कोनियार बुनै छियै। कहलकै हे कनि हमरा हे रास्ता देखा दिअ चक्का गरौल के, केना जेबै हमे? क्या? उ भई खौ की हमरा लगैल आ फेर खाइयो पी लक सुति बैठ रहल आ चलि जाइत रहल। हमे कहलियै कोनो बात छियै से अहाँ एलियै? हँ। कहलकै कोनो बात आर नहि छियै, अगर तू ई बात हमरा कहने रहता भई खौकी के झट्टा उखाड़ के दिया देती। तू मेरा सर पे बाल जो है ये उखाड़ती है। नहीं हो देख। हरामजादी। देखबैत रहिया। बता दे वो हरामजादी है कहाँ? तू दांत क्या खींच, हमरा डर भेल। बर्बाद करते गए। हे। किधर गई है? हौ ये नहीं माथा गले हौ। किधर? ये ई रास्ता देखै छै दोकान लग देख। हाँ। आ वएह रास्ता धैने धैने आबे ने कने माथा गेलै से हम नहीं देखलिया। क्या तुमको पता नहीं है? नहीं छा पता भैया। पर इधर से गई है। हाँ हो। सही बोलती है। तोरा लिकामो में गोर लगा। ठीक है जाओ। प्यार छुए छे भैया। जाओ। ए भैया, आप दारू और नहीं पियो? नहीं पिए गए। अगर तोरा दारू पिए देख लिया, हाँ। ओए बुढ़वा साथ हम चल जेबो। क्या करेगी तू? कहलिए पास आ चले गई माँ। तो मास्टर बोलो। मेरे बहन ने बोलकर मुझे गया है हाँ। कि एक औरत शिमला पहाड़ के ऊपर आई थी। हेलो। पर मेरे बहन को ये नहीं पता था कि ये केवली है।